जाइ छियै आम बिछै लए, अचार बनेबै, ओकरा कसौनी बनेबै। माय कहने छलै देने आबै लए। नाम नाम जा रहल छियै। गाछमे कते आम छै, नीचामे कते आम गिरल छै, पथार लागल छै। जल्दी जल्दी आम बीछ लेबै, नहि तऽ दोसर कोइ बीछ लेतै। बाप रे बाप, कते पथार लागल छै से दैके। एक बोरा भऽ जेतै, अचार बनेबै, कसौनी बनेतै। माय कहने छलै देने आबै लए। ये ओहिसँ पहिले दोसर से ओहिसँ पहिले हम बीछ लै छियै। लाइट में एलै अनल बिहार सबटा आम गिललै हो, आम गिललै हो, मार्केट में दाम गिललै हो। लाइट में एलै अनल बिहार सबटा आम गिललै हो। नाम नाम लाइट में ततेक डोल छै, बिहार आयल छलै, सबटा आम सबटा गिल गेल हेतै। जाइ छियै, एक बोल आयल छै, आम बीछ लेबै आ लऽ जेबै घर पर। हमर माय कहलका चाल बनेबो बौआ नेने आ, आ कुछ नानियो गाँव हम पठा देबै। तब की आब हम ढेरी केने छियै, ढाई ढाई उठा लै छी, एक बोरा भऽ जेतै आ लऽ जेबै घर पर। ये ये सब चीज ढाई ढाई उठा लै छी। के रे तोली के ई छाल पाला सबटा आम पीछ लेलकै। ए बत्तू ने चले मारबो ने। ले छाल पाला। ए रे बत्तू ने चले, हम आम बिछले छियै। छाल नहि तऽ कोइ तोरा से पहिले आयल छौ, नहीं तऽ छोड़े ला रे। नीचा मे का सबटा आम हेतै। कथी हम खेली केने छियै की बुझै छियै? छाला नहि तऽ कते भोले उठली ले। अब 3 बजे भोरे आयल जरिए। छाल सबटा आम हमर आम किया पीछे चले? ये छाल मारि देबो। तोरो मारि देबो। पाला कहै छौ हटि चलो। तोरो कहै छौ आम हटि चल, हटि जा। खोलि देबो छाल। बत्तू नहि चले छै, हटि चले जा। छाल हमरा बत्तू कथी कहै छलै? तू हमरा क्या कहै छी पाला रे? छाल कहबो तू पाला जकाँ लागै छी ताहि दुआरे। तू पाला तऽ बत्तू नहि लागै छी रे। हँ हँ, छाल तोला जकाँ छी। महकै छी रे भाइ, कते महकै छै, बाप रे बाप। ले छाल अपने तऽ नहाय नहि छै आ हमरा कहै छै। ओरे बत्तू नहि चलिए। पाला छाल नहि चल। बत्तू नहि चलिए। ले छाल कहै छौ कपाले फोड़ि देबो अखन। तोरो बेटा फोड़ि देबो कपाल। की बुझै छी रे? देखबी छाल, देखबी तू। कहै छौ आम दैया। आम कत के बोलो? आम हम ढेरी केने छलियै। चल हे कहै छौ भलमनसी के काम होता त हटि जाइ ला कहै छौ। तोरो कहै छै बत्तू हटि जला तो से। देखबी तू। तू देखबी। हो ले देखबी की? हो ले देखबी। देखा दियो। तोरा से कम रे। छाल वो आम नहीं देबो, छाल मालबो ये। तोरो आम नहीं देबो। देखबी। ढेरी केने छलियै हो। दुनिया दुनिया ढेरी केने छलियै। की बुझै छी रे? या मार देबो। मारि दियो। मारि देबो। हमरा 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 भाइ रे। छाल मारि दियो। के बुझै? बाप रे बाप। छाल एको गो आम नहि देबो। आब हम बिछले, तू हमरा नहि देबी। ले छाल, ले ले छाल, छाल तू हमरा ले ये छाला। हमर बोला में आम देख लेली। उठलबौ रे। हमर बोला में का ढेरी छाल केने छलियै हम आ तू हमर जबरदस्ती तू बीछ लेबे रे। तो बाप के लगा छलौ रे, तो पुरखा के लगा छलौ रे। कहली मजाक जे हमर बोला में काम है। हो रे, हमर बिछला क्या लेले? छाला साला निकले होइ छै की रे? तू की बुझै छी रे? तू की बुझै छी रे? तोरा छोड़ देबो रे, तोरो मारि देबो रे। देबो आइ तोरा रंग बना तक हमर बिछल आम गाड़ फाड़ि देबो सलवा बिछल। मारि देबो छाल, हमर बिछल आम बोला में काटू छाल उधर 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 बोले रे। मारि लगा मारि दिया, मारि मारि दिया, मारि दियो छाल। जा जा बियाह के कहले बाप के कहै छै। तो अब तो हमर बियाह बतिये तो तोरा छोड़ तो गरा तो हमर बिचला ला ला ला। जो छाल जो, जय माँ के बजबे, जय बाप के बजबे बजा ले, नाना दादा सब के बजा ले। चला इलाका ककलो रहे लेकिन धमाका हमल होइ छलै। कल आम के गाछ छै, ओ कल सबटा आमो तोड़ि लेबै तऽ कुछ बजबे नहि करतै। तू कथी बजबे ले छल पाला? तू कथी बजबे? चैलेंज दै छियौ, जो जकला बजबे के बजा ले। गाछी ककलो रहे लेकिन सबटा आम हम बिछबै तऽ हम बिछबै। हमर टूट गेल कान के बाली आम के गाछी में, आम के गाछी में हो राजा लताम के गाछी में, आम के गाछी में हो सैया लताम के गाछी में, हमर नानी के निशानी आम के गाछी में। चूल्हा पर तरकारी चढ़ला पाइने नहीं है, जल्दी से लेके हाय चौरा पट्टी वाली तोरा देखाई नहीं दै है, रतौनी धो लेला तोरा। अरे छतरपुर वाली रतौनी हमरा नहीं, अरे दिनौनी अहाँ के धो लेले या। खैले गधियाल छा जब चलै छा धक्का मारैत। हाँ, गधिया बनाय अपन से के कमाई खाय छियै तब गधियाल छियै। ऐ सैया जी कमाता है घर में बैठ के खाता है, किसी बात का क्या जाता है। आय हमरा तो लगे कि केकरो से के जुड़बो नहीं करे है, तै दुआरे बैठल जाय है, दिन पर दिन पीलिया ही भेल जाय है। आ खाइतो जे होते त हमरा लगा छरबास के बीमारी धोले ने है। हम सात भाई के बहिन छियै, एक बेर फोन कर देबै त सातो भाई आते आ खुट्टा गाड़ देतै आ सरकार के केकरो चलि जेतै, केकरो से कम नहि छियै जे कोई हमरा कहतै सोझे गे। फाड़ देतै हमर भाई। गे, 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 सात गो भाई पैत रहै छै, सात गो भाई पर गे तोरा हो सात गो भैया त हमरा है सात गो सैया, सैया है सात गो। गे सात गो सैया वाली के सात भातरी कहै है गे, गे सात भातरी कहै है गे, गे सात भातरी छै, गे सात भातरी। रहबै नहि, रहबै नहि, राखऽ के क्षमता रखै छी, राखऽ के क्षमता तोरो हो क्षमता जे रखबे। अरे थाना पुलिस कोर्ट हवलदार सबके रखले बानी, थाना पुलिस कोर्ट हवलदार सबके रखले बानी, संसद भवन के विधायक सबके कहले बानी। गे चक्र बोला के लिए भी ने गे तर पर बम गिरा दो, संसद भवन पर बम गिरा दो, सातो भाई के कहबै हमर सातो भैया आते आ सात गो बम लते आ सात ठोन पटक दो तो सब मर गे दया, गे दया, गे जखने विधायक सब अयतै आ लाल बत्ती जरतै या हुई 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 बजतै कि घरे में घुस जेबै, घुस जेबै घर में। या तू है घर में घुस जेबै के जे हम ककरो से डराय छियै, जे हम ककरो से डराय छियै गे, हम ककरो से डराय छियै गे, गे डराय छियै गे, या तू बड़ा तोरा दम हो गेलै, गे, चल, चढ़तै नहि, चढ़तै नहि, चढ़तै नहि। भाग, जबरदस्ती धक्का मारलक हमरा, जबरदस्ती। या धक्का तऽ तू मारले हमरा, तू। या दादानी तोरा धोले ले गे, या दादानी तोरा धोले। धोले ले गे। दलदनी वाली के बाई उखड़ गेलै देखा त, आँय? ई दलदनी वाली आयल नहि आयल हमरा धक्का मारि देलक। हम एकरा कुछो कहलियै, आँय? कुछो कहितियै तऽ कहितियै एगो बात, जेना जे बुझाइ है ने गहुमन लेखा हन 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 कऽ कऽ चलैत रहै, बेमारी पकड़ि लेली दोछिया के बीज पीने दाय, आँय? सबटा तरकारी हमर जरि गेल होतै, सबटा तरकारी जरि गेल होतै। गै म्या, गै म्या, गै तो छिटी हन के धक्का मारला से एक तरफ डार हमर सोझ लेला, जखन से धक्का लागल तखन से डार टेढ़े या उठल बैठल ली होई। आ गे दैया, गे दैया, गे सोतिन गे, गे केना के सोझ लेला हमर डार के गे। मैं गे my, अब यह बथे मारब, हां यह बथे मारब बुझाता। हां अरे में आंधी तूफान आयल छले हन, छोरा के कहली जोरे बेटा जो गाछी तरफ आम बिछने आ, दू चारि बोरा, दू चारि बोरा आम बिछने आ, ताकि हम अचार दू बोरा के बनाबी आ दू बोरा तोहर ननिहाल भेज दी। हम अपन माय लंग यानी कि तोरा नानी लंग भेजलियै गो छोरा के, गेलै हन आम बिछैला, गेलै हन आम बिछैला। छोरा भुखले गेल छलैया, ते दुआरे सबेर सकाल कहलियै खाना पीना बना लै छी, अइतै तऽ सबसँ पहिले खाने खोजतै, जाके खाय ला दे, लेकिन अपने सीधा नहीं भेल होइ है के तैया के तैया। हाय रे ए छोरा ढीढ़ा, अरे तोरा की भेलो, किया कानै छै? मारलक? के मारल कौरव? आय चुना ललबा तोरा मारल गे दैया, गे दैया, गे ओकर मतार धोची हमरा सोधा पर लागल, ओकर बेटा तोरा मारल का? बॉक्सिंग लग मारल को पुला देलक छाती में। ई तो तोरा तो ढेर कऽ देले। हे भगवान रे, तोर हाथ तो टेढ़ तहिए सहल जहिया से तू जन्म लेली। ए, दिखाइए। नाटक करबे, नाटक करबे, नाटक करबे। नाटक करे छै। और कथो के मारल का? पिट्ठी सब भरल, सबसे भोक्सी लगे। भोक्सिन लक मारल का? ओइ नेंगरा सारा धुआ के अत्ते हिम्मत आज हमरा बेटा के मारतै? हमरा बेटा के कहाँ है उ रे? और तोहर आम कहाँ गेलौ? गाछी में छै, आब ओ छीन लगल। गै माय गै माय, तोहर पिछला आम छीन लेलकौ? एक बोरा बेचने चले। एक बोरा आम तोहर पिछला छीन लेलकौ? मन त करे है ये हाल लोहिया में गरम भइल कऽ कऽ आ जाके सारा धुआ के झोंक दू नेंगरा के, ताकि बरबरा के फोका निकल जेतै। बरबरा के फोका ओकर में आ ऊ दुन्नू मिल के लागल अपना सब पर। ने गे, ओकरा जाके दांत काटि ले। अरे दांत की कटिए, वएह दुनू my बेटा मिल के अपना दुनू my बेटा के सोधा पर लागल ह। पता नहीं कोन खून के रिश्ता है कि धोती ने खून गे, के पर लागल भूख है। लागि गेल। रे पहिले चल ना, ओकरा मारे छियै। ई खा के तब चलब, हमरा भूख लागल ये। रधुआ कहीं के ढीर। हाँ, नहीं तो खाली खाइ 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 खाइ। आम लऽ कऽ चलि जेतै तब चल जेबै। से आम लऽ कऽ चलि जेतै। कनिके दै छियौ, कनिके तू खो आ चल। रे छोड़बा। सबसे दुखाइया। दुखाइ छ? जाड़ा नहीं दिलल। रे कब्जियत वाला, रे कब्जियत वाला, तोरा तो 3 दिन लगे नहीं दिए छिए। ताहि दुआरे तऽ ढीर तोहर फुलल हो से, तेहे दुआरे ढीर पर ढीर फुल्ला कहीं के ले। 3 दिन लगे नहीं आ गई हमरा। अच्छा कोई नहीं, अच्छा कोई नहीं, ले ले ले, हम तोरा हम अथी आनि देबो, दवाई आनि देबो। ले खा ले, पहिले खा ले। कहीं हमरा ने डर सोच होया रे। अरे छौड़ा। पानि दे। अरे छौड़ा रे, हमरा ने डर सोच होया की हम करू? पूरा की भेलौ से? अरे ओकरे में हमरा धक्का जे मारलो से डार एक कतन के टेर क देला, हमरा डार टेर टेर क देला। जल्दी खो तू, चार कोड़ जल्दी तू खो, जल्दी खो, चल जल्दी के दैया के दैया। आई ओइ छोरबा के मुंह में पकड़ क बगला जी का मैठे देबै आ वएह गाछी में फेंक देबै। जे हो जकर मतार के करे के से क लेतै। ले नीक से खो ना, मुंह पकतौ, तरकारी गरमे छलै या। आय नीक से खो जा। देख के दैया के दैया, एक तरफ खाए एक तरफ छोड़े ही के रे। आप पेट हल्का बुझाओ तोहर? आप पेट हल्का बुझाई? हां। बुझाइ छै। के माई के के दैया के दैया, रे छोरा रे। मार बुझे के बास नहीं। ले चल खेलो, भेले? नो, खेलो। नो। खेल, पानी पी, पानी पी तू, पहले पानी पी जल्दी से। आई बांस पकड़, बांस पकड़ आ दुइये दुइये बांस त दुनू my बेटा मारबै ते हम त रह जेतै। रे सरस रे, एक मिनट सुन। की रे? अगर तू मारबी आ ओहो जे बांस लऽ कऽ मारतौ तऽ केना बचबही? मार हमरा, मार आ, मार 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 ये मार मार मार। अल्लाह के रोक लेबै। हाँ हाँ हाँ, नीचा नीचा, एना तक रोकऽ के छै। चल तऽ पहिले आब चीज में जो। दुनू my बेटा जा कऽ आ ओकरा पहिले हम रे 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 सरद हुआ, अते पैघ पैघ के तू हमरा ते बेहोश कऽ देबऽ तऽ ओतऽ के जेतौ, के जेतौ? चल, हाँ चलो, ओकर बैठे के बाद में करिहे। आब चल ना, पहिले आम लऽ कऽ भागि जेतौ, आम लऽ कऽ भागि जेतौ। चल चल सरद हुआ, चल। आ तोला बिना एक पल दुनिया में हे गे छोना हम नहीं जियबौगे। आ दिलावा में गम देला, हाथ में चिलम देला, आ गांजा लो जे धुकबौगे। अले दिलावा में गम देला, हाथ में चिलम। बाबू। हमरा बेटा के तू मार ले, मार बाबू रे, रे ढिला मार एकरा, मार मार, हाथ तोड़, पैर तोड़, नेंगना टाक के तोड़िए दे, तोड़िए दे। हमरा जा जा रे ये कटिया कटिया, तू कहीं हमरा सामने ले। उठ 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 बाबू रे, उठ रे ढिला, उठ, मार एकरा। छोड़ो, हम मारे तुम्हारे। भाग। की बुझै सारा छियै? धुआ टुनकी वाला कही के नहीं हमरा बेटा के मारले, हमरा बेटा के, हमरा बेटा के मारलक। अब को फाड़ि दियौ। अब को टांग तोड़ दियो। तू दुनू माय बेटा छी तऽ हमरा मारबी। मारबो मारबो नहीं। ना। मुरी पकड़ के घुमा देबो तोरा हम, मुरी पकड़ के। भैया के बेटी। मारता, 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 मारता। मारने मारबो मार रे। भी है, मार भी, हमरा मारने मार भी है। मारबो रे। मार के भगो लगा, आम छीन लगा, लगा जो आम लगा जो। मार रे बाबू रे, लात लगा मार ना। की बुझै छी छाड़ा ले? की बुझै छी? अकेला छै आबो थोड़ा। तोड़ दियो हाथ, तोड़ दियो, तोड़ दियो हाथ। आय पकड़ा दो के फाड़ि देबो। मारि देबो छाड़। बक तोरो छाड़ा। तू आगे मारबो रे। रे छौड़ा, खा के लगा देह में दम नहीं ओकरा के खाइ छी। मार ना ओकरा, मार ना। गे मैं, गे मैं, गे दोनों में बेटा खा खा। मैं गे अब हो गए। अरे हे, मार। चल हगा हगा भले बो अखन तऽ पेंट में चला चला भले बो। हमरा बेटा के मारबे? हमर बेटा के आम छिनबे? आम छिनबे? आम छिनबे? आम छिनबे? टांग तोड़ दिया, तोड़ दिया टांग, तोड़ दियो टांग। हाँ सारा धुआ कहीं के। धोतिया के बेटी गे। आम तो लेबे हमर बाबू के? आम छिनबे? आम नहि देबो, आम नहि देबो। आम नहि देबो हम तोरा। चल आम, आम हम लेबै, आम हम लेबै। आम तू ले भी, तू ले भी आम, तू ले भी, ले भी आम, ले भी आम, ले भी आम, ले तो ले ना। बाप रे, उठा बोरा में, उठा बोरा में। देखो जी केना ले जा। चला दै छियौ हम, चला देब, चल तऽ कपाल खोलि देबै हम तऽ। कपाल माय फोड़ के तू। कहबै हम तऽ। माय के कह या बाप के कह, सारा धुआ चल कहीं के। उठा। हम तऽ माय के कहबै। अरे अरे धुआ। आम आम तोरा आम देबो। आम धुआ तोड़ा देबो तोरा, तोरा भक भक। तोरा आम बोली देबो। बहिनी, ई दुनू माय बेटा मिल के हमरा मारै छी ने। आय हम कंचा देखा देबो। आ चल चल, आ चला। जो, देखाइए जो। देबो, मारि देबै छाल सबके, मारि देबै छाल के, मारि देबै छाल के। तोरा नहि मारबो रे। बोला छोड़ि देबो ले छाल। तोरा छोड़ि देबो रे साफ। बक रांग पर रांग दऽ के फाड़ि देबो। लांग पर लांग दऽ के तोला छीन देबो अकेला। जो जो जो, जे बाप के बजबे को तो बजा लिहे। अकेला। मार रे टोनी वाला ले। धोतिया के बेटी गे गे, धोतिया के बेटी निम छाल ले। तोला की बुझै छौ? तोरा धुआ आ तोरा नंगरा त मार ले। हम जाइ छियै माय के कहबै, हम माय के कहबै। भाइ चलो बे। भगलै। बेटी कह दी। बलगोरी बतियाइ छल बलगोरी। लेक ना दै छियौ आम। हमर बेटा के बिछला आम तू छीन लेबे? तोरा धुआ लऽ जाइ छी सबटा आम लऽ जाइ छियौ। जो जाय बाप के बजा के लेबे लैहे आ जाय माय के बजा के लेबे। के my, के my, अते बलगोरी, अते बलगोरी। देखली के नाम छीनल रहे से? देखलियै में। हाँ, हमर बेटा से कतौ भी हिम्मत देखा के रही, बुझलन? हाँ बुझलियै। चल चुपचाप अचार बनेबै आब। सब मसाला मंगैलियै, 1 किलो मिरचाई के बुकनी मंगैलियै, हल्दी के बुकनी मंगैलियै, धनिया के बुकनी मंगैलियै। सबटा मसाला ओरिया पोरिया के धऽ लै छियै। आ हमर बेटा जे आम बीछ के अतै तऽ की करबै? 1 बोरा के अपने अचार फाड़ि देबै आ 1 बोरा नैहर के भेज देबै। हमरा माय के के बीछ के लतै आब? हम सब रहै छलियै या सब बहिनी तऽ जाइ छलियै, बोरे के बोरे आम बीछ के लबै छलियै या। आ हमर माय अचार फाड़ के सोझे डिब्बे के डिब्बे अचार बनबै छलै आ तब जाके हम सब खाइ छलियै। से छाड़ा अभी तक नहि एलैया। कहलियै अचार के फाड़ के सवेरे सकाल धो देबै तऽ नीक रहतै ने। चल भाई बिया तऽ बेटा के गाल फाड़ि देलको। रे, की भेलौ रे? आम की खेली? आँ? की भेलौ? हम की गेलियै? हाँ? मार लगबला जबटा हमो छीन लेलक। मालकवा? ओ। रे, के मालकवा रे? केकर मजाल भ गेलै से तोरा मालकवा आनी आय छै? के केकरा गाछी में नहीं आबी छै जाय रे? कोन गाछी वाला के मार के धरल कैसे मालकवा रे? हाँ? गाछी वाला नहीं बाप गेल, उ ढीला चला नहीं ओकर पाला उहे मारलक, ओकर माइयो मारलक हमरा। चौड़ा पट्टी वाली के बेटा? ओ दुनू my बेटा मिल के मारलक, हमो एक बोला छीन लेलक। के दैया, के दैया। ए, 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 ए। उ बेटा खौकी हमरा पीछा पड़ल रहै छै। आँ, एनाहिते भोरे भोरे गेलियै पानी लाबे ला तऽ उ मौगी हमरा धक्का मारि देलक, हम गिर पड़ि गेलियै एक भटका। आय, आ ओकर बेटा आ ओकरा तऽ हम छोड़बै नहि आ कथी बुझि लेलकै या रे जमीन पूरा बेचे के होतै तऽ बेचबै ओकरा संगे केस लड़बै आ नहि होतै तऽ गुंडा भिड़वा के मरवा दे दुनू माय बेटा के चल तऽ तू चल ओकरा छोड़बै हम चल। कथी बुझि लेलकै या ओ मौगी बड़का होशियार है हम बुढ़बा की छी कहलियो बौआ रे हमे आधा आम के हम फाड़ के धो दै छियै अचार ले और आधा आम तू बोरा में भर ले और जाके मौसी के दऽ अबहिन पता छौ मौसी के धो दै खाना बेर आम नहीं फड़ल छै गाछ सब में क्या ने दऽ ले हाँ तऽ मौसी फोन करत रहे तऽ मौसियो कहैत रहे मौसियो बना लेती अचार अपन हाँ नीक रहतै आब सबके अपना अपना हाथ के नीक लगैत रहे की हाँ हम बना देबै कहू नहीं नीक लगतै ताहि दुआरे आधा आम धऽ लेबै एहिमे धऽ ले हैया उठा दै छी देखै छी बड़के बड़के फाड़ा दै छियै कथी छोट छोट काटू का बड़के बड़के फाड़ा काटि काटि के धो दै छियै आम आ हा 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 लेकिन जे बात है बड़ा नीक अचार बनतै कोसा गेल है आम नहि उधर बड़ा नीक अचार बनतै अरे छौरबा अरे हमरा तऽ भंगाई नहि छौ गेल है ताकत नहि छौ आब कोसा गेल है देखै छियै कोसा भऽ गेल है आममे देखै छियै आब कोसेते नहि तऽ की हेतै हैया कोसा देखी आब पकऽ वाला भऽ गेलै तऽ कोसेतै नहि हैया धर दे धर आर धर आर धर दाँत ले थोड़े हम पाकै ला दऽ देबै ले नमहर नमहर आम अरे सब। अखनी नहि पकतौ नहि पकतौ पकतै तऽ अते तोरा आम हम कीन कीन देबौ की कीन कीन देबौ और ओनाहितो भी जाकऽ राति कऽ जब पकै वाला आम होतै हाँ। तऽ केकरो केकरो गाछ में से एक दू गोरा के तोड़ि लेबै आ धऽ देबै पाल पर में ई तब तऽ खूब खेबै हाँ तऽ ओहि लए आम खेबै खूब खाइ हे बाप के छलवा नहीं आम बाप के छलवा अरे, अरे, आम बीच के दीदी। रखने एकर भसार छलै आम बीच के रखने अरे, फेर देखो कोइ दया दया के दया सबटा हमर बेटा के आम छीन के ले ला रे ला बोरा ला रे रे बोरा ला ला बोरा खाली मोने भाई मोने भर मोने भर ला हमरा बेटा के मार मार हमरा मार रे मार मार बजे मार टुनकी छोड़ा के छोड़ छोड़ा के छोड़ दे ये मत छोड़ देबो हम मत छोड़ देबो मत छोड़ दे आ कर बस बस चल दो तोरा हम चल देबो बस बस आम लऽ जेबै अंगना से आम लऽ ले जा लऽ जाओ अंगना से आई जा तोरा के मार ले आई तोरा से कर झपटा हम देबै ए, आम लिअ तऽ बोले। आम ले भाग अंगना से नहीं लिअ हमर बोला मत हमरा नहीं देबी आम तऽ भोग नहीं होता गे अच्छा। केना तू आगे छोड़ देबो गई गाँव सरका देबो गई रे माय के तोरा माय के छोड़ देबो ले तू आ छोड़ देबो रे सरका दे तोहर बेटा तोरा चला खा देबो तू चार कुंडा भिलवा के उठवा देबो ए केना हेल हेल देबै बहुते के नेंगरो है त चिकन लोग है देखबे देख न सुगर के मुंह लेकर ए नाक में ए बत्तू के लागे छै मोटका छै बत्तू फोफा लेकर फोफा तोहर के बात ए, पाला छाल नहीं त करिकवा कर फुल्ला पाला। करिकवा करिकवा कर तोहर बेटा नेंगरा तोहर बेटा की फुल्ला। तोहर नेंगरा चल चल नाक वाला नेंगरा है चल चल बेटा चल सुगल बोल बे भगवान धोचिया क्या धोचिया भाग अंगना से भाग क्या धोचिया मार बेटा मार मार देबो रे तू आ छोड़ देबो रे मार मार के दूध का कर्ज चुका मार के दूध का कर्ज चुका मार मार क्या मार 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 चल जनैते आम हमर ले भेलो त नहीं त तोलो नहीं तो पछतौ नहीं छला पछतौ ना भोग आ भोग भोग नहीं होता गे तोरा नहीं होता देखली छीन के लाबि लेलकौ गे छीन के लाबि हमर बेटा आम देखल ही नहीं नहीं जे मिलल आम त बाबा मिरचाई लगल है मिरचाई क्या छै फाड़ देबो रे मिल आए अकेला में छाल त कल बाद देखा देबो खून नहीं कहीं में से बचा देबो खून निकाल ना, देलियो त खून। फिर कहिया पूरा गए में बांस को के ठार को देब त फेर आया के छाल अकेला में मिल हे अकेला में भगवान, फलिया पानी देबो भगवती, छाल हमरा पानि बेटा के देबो। जलतली लोकल की बुझै कहिया छी? तब हेता भोग हो जाए आ भोग हो जाए गे तोरा गे तोरा मुंह तक मुंह मुंह तक सीधे लगा के फसका खेबै देबो अचार पचका त छाल ढील पचका देबो चल तोरा चल की नीक बुझै नहीं छी? होता गया धोचिया तो छी नीक की होते खराब की होते से हम ही जानबे कि तू जानबे आय बैंक सारा गिरा सारा अपने बैंक नहीं मर जाय छै, भाग जाय कि हम। रे बाबू रे, एक तऽ डाँड़ पहिले से दुखाइ छल, ई धोती सब आबि कऽ ई फेर हमरा ओहि दर्द के उखाड़ि देला रे बाबू रे। अरे, आह, उठ ने मैं, उठ के चलही ने कनी। रे आब आम केना फड़बै रे, आम आम केना, आह, गै मिया, गै मिया, केना के फाड़बै अचार हम? दैया के दैया के धोछी के नीक नहीं होता गे। गे हमरा दुनू में बेटा के खून पिया पर लागल छे, खून पिया पर धोछिया सब। आई है कनी, आई है तब देखेबो हम। गे my, गे my. रे बाबू। हम एक काम कर। की को? तू जो आई बोरा लक आ जो मौसी के आमदन अभी हम अचार फाड़ ले छी जो। ठीक छु, हम जाइ छी बनि। जो आई है तबे नहीं है जो। ठीक तो छै, मौसी ठीक तो छै, जाइ तो छी। राते नहा लिहे जो। जो भेज देलियै बहिनो के आम। ओहो छोड़िया के शौक लागल रहैत रहै छलै के दीदी के अचार बनायब अचार। ओकरा गाँवमे एहिबेर आम नहि फड़ल छै, एहि गाँवमे फड़ल छै, ललकै छै आ बीच के एक बोरा दऽ एलियै, ओकरो आधा बोरा जो दऽ एलियै। बाप रे बा, ई दुनू माय बेटा मिल कऽ हमरा दुनू माय बेटा के कहियो ने कहियो शोधि लेत। जाइ छी बेटी ओहिठाम, नातिके देखला बहुते दिन भऽ गेल, मोनमे ललसा लागल रहैए जे कखन नातिके देखब, ताहि लऽ कऽ जा रहल छी बेटी लग। आ जाइ छी लुल्हवा चौकपर, हँ नहि हेतै तऽ 10टा समोसा लऽ लेबै, 1 किलो जलेबी लऽ लेबै, आओर किछु किछु सामान सब लऽ लेबै, हँ आ वएह लऽ कऽ जेबै। मौसी गाँव जा रहे हैं, आम लेके जा रहे हैं, दाल भात खाएंगे, चौक पर जाएंगे, हमर नाम है झुनाला। जय जय जय। इन सब हम खा लेलिए हन से हमरा चलल नहि होइए, हमरा लागि गेल हन झाड़ा। सरिया कऽ तो राखि दै छियै, आराम से जाइ छै गाछीमे सरिया कऽ बैसब झाड़ा पिए। तोरो होइया कोइ नहि गेल, हम नहि उठा लिअ हमरा। आब नजदीके छै बेटीके सासुर। हँ ई गाछी पार करबै तकरा बाद जे छै, हँ ओकरे सासुर छै। ई कथी छै? हँ? देखिए कने। हरौ तोरीमे, हँ? एहिमे तऽ आम बुझाइ छै। कतहु ककरो नहि देखै छी। हमरा बुझाइए कि कोइ राही बटोही जे छै ने, ई आम लऽ कऽ जाइत हेतै, कैरियर पर सँ खसि पड़ल हेतै। आब एकरे लऽ कऽ चलि जाइ छी, हँ बेटीके सासुर। आब कथी लए कीनब जिलेबी आ समोसा, हँ? इएह आम देखतै तऽ खुश भऽ जेतै। आ मोन फ्रेश भेल हन, नहि तऽ एना हमरा चंगे नहि होइ छलै। मीटिंग भऽ गेल तऽ मोन फ्रेश हमरा भऽ गेल हन। आब हमरा चलल हैत। अरे तुरी के तो आम के बोरा रखने छलियै हन, तो से बोरा के लऽ गेल हन? ने कोने छलबै मौसी गाँव दोही, आ तो तऽ देखते नहि छियै आम के बोरा। आम हमरा बुझाइया चोरी भऽ गेलै हन, आ फेर हमरा माय मार दे। बाप रे बाप। ले बेटा। खाना नीक खाउ, आ नून हरदी ठीक से है ना पड़ल? अहाँ, खाना तऽ मस्त बनेला। खो खो भरि पेट। हमले मन पसंद के खाना बने लागे में। तोरा नीक लगैत रहे है ने आलू के दम आ भात, तऽ कहलियै बेटा ला बना दै छै। गंजी केना फाड़ि लेले है? एगो गंजी मंगा देबै। उएह चाल पालि देलकै दुनू माय बेटा मिलके। ओकरा तऽ बजर खसक धऽ के कोर फुट्टा के सबटा आमो ले लेलकै। आइ हमरा बेटा के मारबो केलक मौगी धोछिया। मे तू घबलो नहि, ओ आम नहि लऽ लेलकै गे हमर? हँ, आ ओ आम लऽ के तऽ अचारे फालतै। चाल के देखी ने, अचार फाले दै छियै आ चोरा के जेबै आ अचार फालल वाला लऽ के भागि जेबै हम। तऽ देखैत आम रहियै। के की टेंशन लियौ, लोक आम खाइ छै आँठी के फेंक दै छै। आम आँठी के हमरा टेंशन नहीं है, हमरा टेंशन है मौगी के बात के है। ओ मौगी धोतिया केना पूरा आम लेके कोनो बच्चा के- टेंशन लैके जरूरी नहि छौ बौआ। ए, बाबू ए गोर लागे। ना ना एलै। गोर लागे छी। ना ना एलै। ना ना गोर लगा छिया। खूब आनंद रहो, खूब आनंद रहो। हैया ले ले ले, हैया ले आम। ना ले ना ले। कथी आएल? हाँ आम छौ। आला बाबू। आम। हाँ देखा। ये आम लऽ के एलै। ना ना देखी। आयो बाबू। हाँ। तोरा के ना पता कि अमरी हमरा गाछी में आम नहीं फरलै हन आ? गे तोहर बाप छियौ बाप, बुझली न? हमरा सब चीज पता चलि जाइ छै। हँ, तऽ कहलियै कि जाइ छियै। हँ, आ नातियोसँ भेँट कऽ लेबै, बेटियोसँ भेँट कऽ लेबै, आ आमो नेने एलियौ या। खा ले ना, खा ले ना। नहि नहि, अखन ना ना, अखन। पानी पीते ओते दूर से आले हन। ला बौआ, आला बाबू थाकि पानी। गेलहुँ ने। चलै चलै। कहिया बाबू, भौजी सब ठीक से है ना? माय सब? सब ठीक छौ, सब ठीक छौ। माय हमरा भगवती एको बेर फोनो नहि केलकै जे बाबू जाइ छौ क। गए बुढ़िया के फुर्सत रहै छै? टुकड़े टुकड़े ई करै छै, भरि दिन तऽ बैसते रहै छै। 1 लाख बात हमरा कहै छौ। हँ, ओना मोन तऽ हमरा छल जे जाइ छी कनि नातिसँ भेँट करब, लेकिन बढ़िआँ तोहर कयला। तोहर माय जे छै, सब दिन के एक बेर का हुरपेटै छल, हुरपेटै छल, कहै छल कि हमर नाति केना हेतै, नाति केना हेतै। हे, ई तऽ बेटीके बियाह कऽ देलखिन, बियाह कऽ देलखिन, आब कोनो मतलब छै? मतलब छै? ना ना, आम लेके ए ए, देखिए देखिए कितना है। हेलो, तोली के बलका बलका आम है गए में। हाँ हाँ हाँ। ना ना ना। बौआ। ए सारा सुने ना। की? अथी ला ना, कचरा ला ना। कहलियै बौआ, हाँ। सबटा के हेलो फाड़ि चल कऽ के, हाँ, ऐ चमके फाइल के ना ना हो। आ तुरंत अचार बना ली। हाँ। हाँ। मसाला चपटे में मैं आनी है चपटा। ला ला। ला बना, ला। हाँ, तू कर, हाँ। देखो ना, घरे में हो तोरा। आ कहलियै बौआ, हाँ। हाँ। हम थाकि गेल छियै, बुझला? हाँ। बाबू थाक गेल था तऽ कोई बात नहीं, खाना पीना खा के सुती। नहि नहि, सुन ना, हम अखन नहि खेबो, बुझलियै? अखन नहि खेबो। हाँ, हम कनि आराम कऽ लै छियौ, आ तकरा बाद जे छै सुति कऽ उठब तऽ नहा तहा कऽ जे छै, हाँ, तखन भोजन करबा। ठीक। बुझलक ना? ठीक छै, तू कर कर। हम सबटा आम के धो के आ फाड़ के रख दै छी। बम बम भोले, हरे नाथ, वाह, बम बम भोले हरे नाथ की जय। वाह वाह वाह, भऽ गेलै। ले, हम जाइ छियै सरिया के मायके कहबै खाइ ला दै ला। माय गे, खाइ ला दे ने, ला लेली। जो बात तुरंते छन खाइ छै, छन हगै छै, छन खाइ छै, छन हगै छै। आइ रे, केहन भऽ गेल तू? एकटा काम तोरा ढंग से कयल नहि होय। एकटा काम तोरा देलियौ कि ले आम आ जाके मौसी के दऽ अभी, सेहो पता नहि केकरा से चोरी करवा लेले, के लऽ लेलको आम के। की कहियो ले, हमरा झाड़ा लागि गेल रहै, चलि गेलै झाड़ा फिरै ले, आ ओतऽ से के उठा के लऽ गेलै से हम नहि देखलियै। खाने छने खाइ छै, छने हगै छै। आँय, जो घर में कपड़ा बदल कऽ, आ कपड़ा बदल कऽ सुति रही है चुपचाप आबि कऽ, हमहूँ कनि आराम किया? करै छी। खेबै ने हमसे? नहि खो, अखनी एकटा खाइ छी तऽ पचे नहि हुए, बार बार खाली खेबे करबे गा। देखी देखी, लागे के नती के कसाई, देखी। अरे जान बस तो फेर खाइ है ना। सुति रही है, दुपहरिया के समय छै। हम कखन धरि आराम करै छी गे माइक में? भोर से करते करते हम परेशान छी, एक बेर नहि साँस लेलो हन। के दैया, के दैया, धऽ देलियै। आब आम फाड़ि कऽ आब सुखैत रहतै, आ कनि मुलछा जेतै, मौरा जेतै तऽ ओकरा हम नून हल्दी धऽ देबै। कहलियौ डार्लिंग। हाँ। तू झूठे के गाछी बिरछी घूमैत रहै छै आम खातिर, किया गे हैं? झूठो के नहीं घूमे छी रे, आम दुआरे घूमे छियै। एको दू बोरा आम जे भेज जेतै तऽ हमर माय अचार बना देती, समझली? अचार दुआरे तू घूमल घुरैत रहै छी गाछी बिरछी में? हाँ रे, अचारे दुआरे घूमे छी हम। बुझी गे पगली, तऽ हमरा कहै के चाही ना कि अचार खाय के हमरा मन करैत रहै तऽ हमरा आम आनि दे। अगर तोरा बनल बनायल अचार कतौ से मिल जाय तऽ की लेबही तू? चुप, बनल मसाला- बना बनल बनायल अचार कतऽ मिलती रही? आँय, केकरा ला कोन बना के धैले रहै छी अचार? ये आँय? अखन आम के सीजन है, टुकला बड़का बड़का भऽ गेलै हन, घरे घरे अंगने अंगने आर में पसारल जरूर होतै मसाला तसल्ला धऽ के धयल। तऽ चल हमरा साथे, अगर कतौ मिलतै तऽ उठा के हम तोरा लऽ के दऽ एबो। ठीक छै, अगर तू हमरा अचार उठा के दऽ देबे तऽ हम तोरा जरे भाग के बियाह कर लेबै। पक्का? पक्का। तऽ सारी अचार खातिर हमरा अगर चोरियो करे पड़तै तऽ हम जरूर चोरी करबै। चल ना तऽ। चल आ, देखै छियै केकरो अंगना दिशा। चल आ, चोरी चुपके आ। रुकना रुकना, देखै छियौ पहिले केकरो। छौ कोनो? हाँ, मौगी एगो सुतल हो बरामदा पे। सुतल आ छै तऽ अचार चल। सामने फाड़ल वाला पसारल हो। आ धीरे धीरे आ, आ सबटा उठा के एहि बोरा में कस आ भाग। एना कर, ई गंदा भऽ जेतौ। एहिमे धर, एहिमे धर। मौगी के उठे से पहले न दूगो आ रहो। ऐ my, ऐ my, उठा भाई भाई। छोड़ते ना, छोड़। भाग भाग। मैं गे गने गने नहीं कपड़ा मिललै, कतौ रख दे छी। भाग जो सारा जो सुतू नहीं दैहा के। अरे ओते तर सुतरा कपड़ो नहीं भेटला। नहीं मिललै तें ने तोरा कहै छौ, कतौ रख दे छी। अरे हो तो वही पेटी में जो ना खोज के पेर लेगर ना। नहीं हमरा मिललै, सौंसे हम छुटलियै, पेटियो मैटियो सब अलगनियो सब पर। चुप, पेरिए कपड़ा बाद में, कनी अचार के लारि दे पहले, उ सूखे है के। अचार के लारि दिअ? अहाँ देखी ना, कनी पसारि दे ना। ठीक छै, हम लारि दै छी। मैं गे अचार छौ कहाँ तो? हाँ। ए तऽ की तऽ छिटियाल छौ। गे my, गे my, अखने अरिया में का और बोरा पे कते पसारने छले, अचार नहीं है। के लऽ गेलै? तू नहि देखली? अरे अचार कनी मनी छिटियाल है। होतै बा, होतै बा। नाइटे के लागैया लऽ के चलि गेलो कोइ भाइ गेलो नहि तऽ की। ही दोसर तेसर के भगता लक अचार? ओ चिरलाहबा हो ना हो, उ मोगिया ला छतरपुर वाली ओकर बेटा लग आइल होतै और वहां लक गेल होतै अचार चिरलाहा। चल त रे, चल ओकरा घर छोड़बै का ना हम ओकरा। आइ ना छोड़बै, चल रे बउआ रे, रे नाना के खाना दिया ही ना रे। कखनी से बुढ़वा नहा सोना के इंतजार कर रहला छरा। सुनै छै बउआ? के तू हाँ धल फला जाइ छै न, पलचते छलियै खाना आ नाना अखन ते नहा लेतै तुरते। नाना कखनी न होलै, जाके दिया ही। हम अचार फड़ छै, हमर हाथ बाझल है। ओते दूर से बुढ़वा ले भूख लागल होतै, जो। तऽ ठीक छै, तू अचार फाल छुखा ओकरा, हम जाइ छियै या खाना पलटि लेलियै, जाइ छियै दऽ आबै छियै नाना के, नाना के दऽ आबै छियै। ठीक है, जो। इएह पानि है ना? हाँ, जो ना। ठीक छै, हम जाइ छियौ। तऽ सबटा आम के फाड़ि देलियै, धो दै छियै, सुखि जेतै। जाके मसाला भरबै एहिमे। कतै कतै इहो बोरा पर के आम डगरे में धो दै छियै, सब एके साथे सुखतै ने तऽ नीक रहतै। हाँ, एके ठाम धो दै छियै सबके। एते आम है, सबके एमरी अचार बना कऽ आ धो देबै, भरि साल आमके अचार खाइत रहबै। आब जाकऽ आब जा कनि चैन भऽ गेली। आ एतऽ आम राखि लेलियै, कनिका चीनी धऽ के खट मिट्ठी बनबै। खट मिट्ठी खायमे हमरा गे माय। देखी देखी, हम अचार फाड़ के जे ऊपर धैलियै से सबटा अचार ऊपर गिर गेलै, डगरा हमरा देह पर गिर गेलै। सब किछ किछ हो जेतै, सब अचार किछ किछ हो जेतै। देखिए गे my, गे my, हम तऽ दू डगरा आम के फाड़ के धैलियै ऊपर, अचार कहाँ? एको गो एहिमे एको गो न है। आ तऽ हम जे अचार फाड़ के ऊपर धैलियै तऽ इहो आइ पर नहि तऽ ई कतऽ गेलै अचार? एगे आमक महीना छै, गर्मी छै ज्यादा। एगे आमक महीना छै, गर्मी छै ज्यादा। गाछी में तू चल, हम खुएबौ गे राधा। गाछी में तू चल, हम खुएबौ गे राधा। उहे भूतही गाछी में तू खामो खाम आम ला बुआइ छली कि हमरा आम नहि भेटत तऽ अचार नहि होत। देखी कते अचार भऽ गेलो। एक बोरा पहिले पहुंचा देलियो, अब दोसरा बोरा लऽ के जा रहल छी साथ में। लेकिन हैं? गरुआ, तू हमर दिल गार्डन गार्डन कर देले। वाह। आइ हमर मन बहुत खुशी छै कि तू Really? हमरा अचार लागी आम खोज के आन देले है। अचारे खोज देलियो, आम नहि गे पगली। हाँ रे, अचारे। हाँ, चल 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 चल। खाना ना खा, प्रेम छै। हाँ, हफ हफ कऽ के खाक ना, हफ हफ कऽ के मोटका। कहलियो बौआ, नानी के धन, पानी के धन आ बेईमानी के धन ई आइ तक ककरो लग नहि रहलैया, ककरो लग नहि रहलैया। कोन दऽ कऽ अबै छै से तऽ कोइ नहि देखै छै, आ कोन दऽ कऽ चलि जाइ छै सेहो नहि कोइ देखै छै। आँय? हौ बाबू, एते नीक तू आम ले के एलह, सबके फाड़ फाड़ के डगरा में धऽ के छप्पर पर धैलियै। कहलियै सबटा के रौदा लागि जेतै तऽ मसाला भरि के धऽ देबै। आइ के दिने हमर खराब है। बेटा गेलै आम गाछी में आम बिछै ला तऽ उन्नी बाजार खसुआ छीन के लऽ गेलै। इन्नी तू ले के एलह आम, ई आम के ने के चोरा लेलकै, पता नहि आइ की भेलै नहि भेलै से नहि जानि। हमरा घर पर आब गरो लागि गेलै, आब गरो लागि गेलै हमरा घर पर। आगे गरो तऽ तू केकर हमरा अचार में लगा देने छै। आगे धोची की चाहल हिय? है। अरे चुप रह। नीक तऽ यहाँ के नहीं है। की बात है? हमर आम कथी ला चोरा के भाग गेल, अचार चोरा के पूरा ई फाड़ के रखने चलिए से आ उठल ई हमर नाम कहैया। ए हमर माय चोरा लेलकै आम। हाय अचार वाला। तोहर हम किया चोराब? हमरा अपने आलेल छल एक बोरा, एक बोरा आधा के हम चिर लिया, आधा एकरा देलियै कि रे जो गए देना भी मौसी के, आ से पता नहीं कोन बदल खसुआ सरदुआ धोछी सब छीन लेलकै हमर बेटा के हाथ से आम। आय ने गे आँय? आम छिनलकै नहीं, आम राखि के ने रोड किचन में हम झाड़ा फिरो चल गेलिए, ओते से कोई उठा लेलकै। आरो तोर रास्ता पर तऽ हमरे आम भेटल छलैए, बेटी ओहिठाम अबै छलियै तऽ आँय, आ उएह आम आनि कऽ हम बेटीके देलियै ने, बेटी पुछलकै ने, हम ओकरा कहलियै जे रास्ता पर भेटलियै। लेकिन हम बुझ गेलियै गे दैया, गे दैया। कथी बुझि गेलियै? आब जाकऽ भेद खुललै, जेहने बाप चोरबा तेहने बेटी चोरनिया तेहने नाइत चोरबा, अच्छा, सबके सब चोरबा खानदान से है, चोरबा खानदान से है। है, हमरा हमर चिरला है अचार तू लौ ले गो। अहाँ हमर अचार चिरलावा ले गेली। कैला ए, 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 कथी ला हमरा चोर कहै छा? चोर छिने जा, चोर छिने जा, उमर भगल है के आ तैयो ने चोरी वाला छिने जा। अरे हमर नाना चोरी चलबे केलकै, लचका दऽ के आबै छलै। साधुआ अरे हम रास्ता दऽ कऽ अबै छलियै तऽ ए ओहिठाम खसल। चाची माय दादी नाना भैया सब अचार वाला आम ले जाइ छै बे। आइ लेबै हम केना दै छै? हमहूँ लेबै 1 किलो अचार वाला आम, कहाँ के धर दऽ। 1 किलो आ 2 किलो नहीं मिलत, हुंडा हुंडी यहाँ के अरे मिलत। रखू ना। 500 रुपया लागत। 500 रुपया। अचार चिरल हाँ। हाँ अचार चिरल है, फरल है, पूरा ताजा ताजी है, पूरा नमकीन है, एना के देख लियो बेचै एकदम फ्रेश है। हाँ अरे लोग सबके दिक्कत होइ छलै ना काटे में, तऽ ओहि दुआरे हम गनासा लगा लगा के काटने गेलियै आ ताहि दुआरे बेचनी आ रहल। केना किलो दै छियै? 1 किलो दन। हुंडा हुंडी में 500 रुपया। देखियो अभी आम के महीना है, आम अभी ककरो गाछी वृक्षी में नहीं है, एके अन्हर तूफान में उधिया गेलै। ये बाप के आलुआ नहीं तो 50 रुपया में तो कोई पूछबे नहीं करे, हम अपने ए, आम आप नहीं कहीं चले। नहीं गाछी में आम है नहीं मिलेगा। 100 में हमरा सब दऽ दिअ। अरे 100 200 में नहीं होगा, कह रहे ना 500 तो हम 500। लऽ ले ने, हम दै छियौ रुपैआ। हो आम वाला हो। लेना है तो ले हे आम वाला। क्या बात है भाई साहब? क्या बात है? हम मम्मी मोन वाला कल ओतऽ भागि गेल तू। ए यार तो तुम्हारा मम्मी के पास पंसैया का खुला नहीं ना था, इसीलिए हम चले आए। हला खुला। ओ हो गया खुला। हाँ, लाओ। ले जाओ, हम ले जाओ। अरे हे हाँ तो छोड़ा ना अचार के संगे संगे हम हाथ पैसा लगा दऽ के लेलियै, हम जाइ जा भाई, जा। छियै, जाइ छियै। अरे लो तो नहीं है। हाँ। ए, हमरा सबके कहल 500 रुपया ओते के हुंडा हुंडी, अब ओकरा 200 में दे देल। हां देखिए बिजनेस में ना पहले रेट को ना बढ़ा कर कहना पड़ता है, तब जाके कोनो सामान को रेट नीचा होता है तब कोई लेता है, बुझ गए? इसलिए हम बढ़ा बाप के के दिए। आलुआ तोला पहले कहे के चाहिए ना जे दू चा में देबै तऽ हम लऽ टाटा बाय लेतियै। बाय, I love you, चलते हैं। संग में छलै। 200 रुपया चल, तऽ अपने हमरा लौटा के चलि गेलै। कहाँ गेली आम वाला छोरा? आम वाला छोरा कतऽ गेल? अखन ये भेज कतऽ की चलि भेलै छै? भागि गेलै छोरा। हाँ गेलै, की भेलै? सब आम खत्म भऽ गेलै। हां खत्म नहि भए गेलै, ओ छोरा तऽ आम चोरा के लायल छलै। चोरा के? हाँ। कतऽ छै? ये ओही के घरे से चोरल के छप्पर पर हाथ धोइ गे छलै। दैया गे दैया, ओही से तऽ हम कहिए डगरे डगरे हम आम के चीर के धरिए ऊपर, आ ई आम हमर कतऽ गेलै? हैं आ बदर खसुआ केना हमर चोरा के लेके भागि गेल? चल के तऽ फिर हमरो घरे आम छलै पसारल। अहूँ के घरे गेल छलै, ओकरा साथे साथे हमहूँ छलियै। अलो तोरी के। चोर के साथ दै छियै। सुनू तऽ कहलियै छोरा से हम लव करै छलियै, ओ छोरा हमरा कहै छै चल फुलबाड़ी में, नहि गेली तऽ छोरा भागि गेली आम लऽ कऽ। हम आमे चोरी करे गेल छलियै ओकरा जोरे अचार बनाबे ला। तू ओकरा से प्यार करै छी आ तोरा कहलको चल फुलबाड़ी में, नहीं गेली तऽ आम लऽ कऽ चलि गेला। जो एहने से भोले प्यार करै लव छै। करै छै, छाँझे में छप करै छै। हाँ, चोर निकल के भाग, दोबारा निकल के छोड़ देबो हम। समझली? हाँ तऽ हमरा मारे लगलो, चल। भाग जा। I love you टूटू। उधर खसा जनम तारीख के कना कथी बा? दूध के दांत टूटल नहीं आइले। देखे में बड़ी सुंदर छलै। हे भगवान। बुझाक नाना बुझाक। हाँ देख ओ अचाल चिल के लखने चले अपना घर पर तऽ उ छोला चोला कोकला घर चले अइले आ तू अरे आम बौआ। आनने चला आ तऽ हमे सबटा अचार कैल हल एकरा रे दुनू तऽ हम- अहाँके या अहाँके कैल अहाँके कर छियै अहाँके बेटा। अरे सुनू ने हमर गप, कथी लए झगड़ा केने छी अहाँ सब? अरे हमहूँ कोनो कीन कऽ या कोनो गाछीसँ तोड़ि कऽ नहि अनने छलियै। हमहूँ जे आम अनने छलियै तऽ हमरो रास्ता पर भेटलै, अबै छलियै बेटी ओहिठाम ने चुप तऽ बाबू, देखलियै देख लेतै, एको बेर आ कहाँ तऽ देखलियै आम खसल छलैए तऽ हमरा भेल कि कोनो राही मोसाफिरके खसि पड़ल हेतै साइकिल परसँ, तऽ वएह उठा कऽ अनलियै, बेटीके हम दऽ देलियै। सही बात कहे एगो कहावत में, चोली के धन कखनो नहीं पहुंचे छे। आइ भेलै ने, आइ हल हल कट कट केलकै ई सब आ बिछा गेलै। तेहला आदमी मौकाके फायदा उठा लेलकै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी दर्शक बन्धु, कखनो लड़ाइ झगड़ा कोनो चीज लए नहि कयल करू। अरे लड़ाइ झगड़ा करबै आपसमे आ तेहला आदमी मौकाके फायदा उठा कऽ चलि जायत। आइ देखियौ आम खातिर आइ छिजनली चीज छै, आइ देखियौ तऽ गाछीमे अनेलो रहै छै गिलल, आ ओहिके आनि कऽ चील लए बचल तऽ कते नीक लगतै छुप छुप। आँय, आ लड़ाइ झगड़ा केलाके बाद देखियौ की भेलै, कोनो फायदा भेलै नहि, हमले भेलै नहि अकले भेलै, आ तेहला आदमी मौकाके फायदा उठा कऽ चलि गेलै।